अषाढ़ 15 राष्ट्रीय धान दिवस। राष्ट्रीय धान दिवस सब अषाढ़ 15 के मनवल जाइ छै। ई कहिया से मनवल गेल छै तऽ 2061 साल में अषाढ़ 15 से मनवल गेलै, लेकिन औपचारिक रूप में नेपाल सरकार के द्वारा 2062 साल अषाढ़ 15 से एकरा औपचारिक रूप में मानल गेल छै। तऽ आइ हमरा आर सब गोटा उ दही चूड़ा खायके दिन रहे, तऽ हमरा आर सब गोटा सामान लए कऽ रेडी भए गेलियै आओर चलि देने छी खेत दिसन। देखू ई नहर के नजारा भेल, नहर पर जा रहल छी चौरी दिसन, जे चौरी में देखबै जते भी किसान रहतै ओकरा दही चूड़ा खियाबै। दही चूड़ा कथी लए खियाओल जाइ छै तऽ जते भी देहके एकटा होइ छै थकान रहै छै, किसान समझे सब ने काम करैत करैत थकान रहै छै, ओ थकानके दूर करै खातिर दही चूड़ा खेतै। तऽ दही चूड़ा खायके की होइ छै, ओ एकटा शीतलता आबै छै, ओ शीतलता एकटा शक्तिके स्वरूपमे बदलि कऽ पूरा दिन राति काम करल जाइ छै। किसान सब सब ने हमेशा काम करैत जाइ छै, धान आरो लगबल जाइ छै। ओहि धान आरके वजहसँ जे अपना आरके एखनी भात आर खाइ छै, ओहि कारणसँ ओ खाइ छै। तऽ हमरा आर सब गोटा दहीके व्यवस्था या चूड़ाके व्यवस्था या फ्रूटी या पानिके व्यवस्था करने रहियै, तऽ हमरा चौरी आबि कऽ सब गोटा दहीके वितरण करि रहल छै। दही या चूड़ा देलियै आ ओकरा खिया कऽ एहिठमासँ हमरा निकलि गेलियै। आ हमरा सब गोटा देखै छियै ग्रुप एतऽ पुगि गेलियै नहर पर। नहर पर पुगैके बाद हमरा आर फेरसँ गाड़ी लए कऽ निकलि गेलियै रस्तामे, आ रस्तामे जा रहल छै आब दोसर चौरी दिसन, जतऽ हमरा नीक लोग आर मिलतै, जते भी किसान सब मिलतै जे खेती करि रहल छै, जते भी थाकल मारल रहतै, ओहि सबके हमरा आर की करबै तऽ फेरसँ हमरा आर की करबै, दही चूड़ा वितरण करबै। तऽ ई हमरा आर चौरीमे पुगलियै, ताहिमे धान आरो छिटैत रहै बिया आरो, आ बिया आर छिटै छै दू किसान आर काम करि रहल छै, धान रोपैत रहै। तऽ हमरा आर ओतऽ पुगलियै तऽ एहिठमा देखै छियै बहुते लोक चिन्हार चिन्हार रहै, लेकिन हमरा आरके सब गोटाके दही चूड़ा खिबैके रहै। तऽ हमरा आरके देखलियै एहि सबमे रोपैत रहै, हमरा सब गोटाके देखऽ लागल। तऽ हमरा आरके देखै छियै तऽ काकी आरो दीदी आरो बहिन आरो जते आदमी छै, हमरा आर सब गोटाके दही चूड़ा वितरण करऽ लागलियै। तऽ ओहिसँ पहिने हमरा आर की कहलियै तऽ कहलियै कनि धान हमरो आरो रोपै छियै। धान रोपऽ लागलियै तऽ सब गोटा देखऽ लागलै, हँसऽ लागलै। कथी लिए देखै हमरा आरके नहि होइत रहै नीकसँ रोपल तऽ हँसैत रहै। हमरा आर फेर की करलियै, दही चूड़ा लेलियै आओर दही चूड़ा लए कऽ हमरा आर जाकऽ कहलियै आब देबै कहि कऽ। तऽ सब गोटा हमरा आर रेडी करि लेलियै, जते आदमी रहै सब गोटा लागि दही चूड़ा चीनी दए कऽ रेडी करलियै आओर फ्रूटी आर रेडी करि कऽ हमरा आर ओहिठमासँ लए कऽ चलि देलियै ओहि सबके दै खातिर। सब गोटा जब खेतमे काम करैत रहै तऽ हमरा आरके जहिना कहलियै ओहिना हमरा आरके मन राखि देलकै, जते भी दीदी आरो छै, काकी आरो रहै। तऽ ओहि सबके सब गोटाके हमरा की करलियै, फ्रूटी मंगा लियै आओर फ्रूटी आर कहि कऽ दिअ लागलियै। फ्रूटी आर दए कऽ तकर बाद कहलियै जल्दी जल्दी दही ई सब काम करै छै। सब गोटाके पानि पानि दए कऽ हाथ धुआ देलियै। हाथ धुआ कऽ हमरा आर फ्रूटी दही चूड़ा चीनी आर जते गोटा लेने रहियै सब गोटाके प्लेट उहे हमरा आर दए देलियै। प्लेट ओहिके दए कऽ बाद हमरा आर जे जेना कहलियै तऽ ओहिना ओहो सब खाय लागलै, जेना मन हमरा आरके राखि देलक सब आदमीके आओर सब आदमी खुशी खुशी खाइत रहै। तऽ हमरा आर जल्दी जल्दी ओ सब खायके बाद हमरा आर की करलियै तऽ पानिके व्यवस्था करिके सब गोटाके हाथ आर धुआ देलियै। बहुते हँसैत रहै, बहिन आरो हँसैत रहै, खुशी भए गेलै हमरा आरके काम देख कऽ, तऽ बहुते हैप्पी भए गेल रहै। तऽ हमरा आर ओ सब काम सब करि लेलियै जल्दीसँ जल्दी। आओर हमरा देखू सब आदमी हँसि रहल छै। उर्मिला के बुढ़वा डरे से भागि गेल गे। तोरा तू कहली ने गरियाबा। बुढ़वा किसकुनो बहिने के साथ डरे से भागि गेल। तऽ फेरो ओ सब रोपऽ लागलै। हमरो आर की करलियै, ओहि सबके हेल्प करि देलियै। पंकजो हमहूँ सब गोटे जते हमरा टीम सरियल सब गोटे हमरा आर की करलियै, कहलियै रोपै लए सिखा दे तऽ रोपलियै। आ तऽ ओ सब हँसबो करै, हमरा आर रोपितो रहियै। हमरा आर जते सकलियै ओते रोपलियै। तकर बाद हमरा की कहलक, ई सब माटि लागि गेल, माटि लगा देलक ई सब। तऽ हमरा आर की करलियै, वहाँ चलि देलियै, कहलियै आब भए गेलै, आब रोपल कहि कऽ। तऽ दुर्गानन्द कहै छै हमहूँ रोपबै, तऽ ओकर रोपल भए गेल। तऽ ओकरासँ निकललियै तऽ देखलियै चारि पाँच टा मैया आर की करैत रहै, तऽ बिया उखाड़ैत रहै। तऽ बिया उखाड़ैत रहै तऽ हमरा आर ओकरा लागि ओहो सबके लागि दही चूड़ा आर चीनी आरके व्यवस्था करलियै। पहिने पानि जाकऽ फ्रूटी हम देलियै आ फ्रूटी दए कऽ हाथ आर धुआ रहल छियै। हाथ आर धुआ कऽ कहलियै दही चीनी आर नेने आ कहि कऽ। तऽ दुर्गानन्द जाकऽ दही चीनी आर रेडी करैत रहै, तऽ हम सब आदमीके हाथ आर धुआ देलियै। हाथ आर धुआ कऽ रेडी करि कऽ हम ओहिठमासँ कहलियै आब निकलबै कहि कऽ। तऽ दुर्गानन्द धाँइ धाँइ की करलकै, दही आरो चीनी आरो रेडी करि कऽ, दही चीनी रेडी करिके ओहि सबके लागि लए कऽ जाय लागलै। तऽ ओसब बहुते खुश रहै। हमरा आर जते सोचने रहियै ओहिसँ बेसी खुश भेलै कि हमरा नहि सोचने रहियै एते खुश हेतै सब आदमीके हमरा आरके एहन कामसँ। तऽ सब गोटे मैया आर नाचैत रहै, हँसैत रहै कहि कऽ। तऽ हमरा आर दए देलियै ओ चीज दही चूड़ा चीनी आरो आ देलियै तऽ खूब खुश भए गेलै। तऽ ओसब खाइत रहै, कहैत रहै सब गोटे करली कहि कऽ। तऽ अजुका दिन ओहिना बीत गेल हमरा आरके सब गोटे किसान संगे। तऽ आइ हमरा आर कहै छी बाय बाय, मिलै छै दोसर वीडियोमे, धन्यवाद।